सब गोटा के हमर नाम है कुणाल और स्वागत कर रहल छी अहाँ सबके अपन चैनल कुणाल झा ब्लॉग्स पर। देखियौ अखन जे है भोरे के 10:42 भऽ रहल छै और हमर हालत देख रहल है, पूरा पसीने पस्त छी हम, पूरा गंदा तंदा लागल है देह में, कियाकि आइ जे छै दिवाली के साफ सफाई कऽ रहल छी। देख सकै छी केना जे सामान अहाँके पूरा बिखरल तिखरल है। आइ हमर छोटका बौआ के देखियौ पंखा साफ कऽ रहल छै। की बौआ हेलो कहियौ सबके। हेलो। और साफ सफाई चलि रहल छै। देखियौ पूरा पंखा जे है बौआ चमका देलकै या। आर एकरो जे छै स्कूल में आइ छुट्टी छै अखन, 1-2 दिन कनि एग्जाम भेल रहै ताहि दुआरे। आ एम्हर देख सकै छी पूरा घर के हालत खाली ताली, झाड़ू ताड़ू सब राखल। हमहूँ अखन साफ सफाई कऽ रहल छी, अखन खिड़की के साफ कऽ रहल छी। और बहुत दिन के बाद जे छै आइ ब्लॉग एलैया, तऽ आइ चलू साफ सफाई दीपावली के कऽ लै छी। दलान जे छै काल्हि खुना हमसब कऽ लेलहुँ दलान साफ, आइ ई घर कऽ रहल छियै साफ। तऽ दीपावली में माता लक्ष्मी अबै छथिन, गणेश जी अबै छथिन, रिद्धि सिद्धि के दाता और माँ लक्ष्मी, तऽ साफ सफाई केनाइ जरूरी छै, सब करिते छथिन। तऽ सोचलहुँ आइ हमहूँ कऽ लै छी। आ काल्हि एकटा आओर घर बचल छै, उ घर सबसँ टफ छै, बहुत हार्ड छै उ घर, कनि साफ केनाइ बहुत काल्हि कठिन हेतै। तऽ चलू आइ साफ सफाई कऽ लै छी। साफ सफाई करैके बाद अहाँके पूरा देखायब, बनल रहू ब्लॉग में। इम्हर पूरा जे है अहाँके साफ सफाई भऽ चुकल है, एक एक कोना जे छै हालत खराब। और इम्हर आब ई कोनी जे अहाँके देख सकै छी बचि गेलै, ई कोनी जहन भऽ जेतै तऽ पूरा ई रूम देखियौ आब जे है पूरा अहाँके साफ भए गेल छै, कनि मनि आब बचल है। और आब चलू कनि ब्रेक लऽ लै छियै। आब गरमा गरम कनि चाय देखियौ मम्मी के हाथ के बनल स्पेशल, कनि हमसब आब पी लै छियै। ओकर बाद फेर से जे छै कनि देर के बाद जे बचल कुचल छै देख सकै छी केना सामान तामान अहाँके आइ बिखरल है पूरा। तऽ दिवाली के दिन तऽ होइते छै। हमर बौओ देखियौ भोरे से परेशान है साफ सफाई करऽ में। और आब भऽ गेलै, आब खाली सामान रखनाइ बाकी छै, सामान राखि देबै ओकर बाद आइके कम्प्लीट भऽ जेतै। ब्लॉग में बनल रहू। चलू कनि गरमा गरम चाय तब तक पी लै छी हमसब। चलू आब जे छै देख सकै छी पूरा रूम जे अहाँके क्लियर भऽ गेलै। आब सामान सब जे छै अहाँके आब राखि दै छियै अलमारी पर। ई घर देख सकै छी बड़ सुन्दर छै, बहुत मतलब पहिले मतलब पप्पा जे हम बच्चे रहियै हमसब ओहि समय घर लए आयल छलै, तऽ टूटि टाटि गेल, बड़ नीक घर रहै ई। तऽ आब जे छै सामान सबके जे छै पोछि पोछि कऽ राखि दै छियै। देखियौ फाइनली जे है पूरा घर जे अहाँके कम्प्लीट भऽ गेलै, सब चीज सजा देलियै। हमर सबके बचपनके फोटो, पप्पा जे समयमे हमर सबके छलखिन जिन्दा ओहि समयका याद छै ई सब। ई हमर मूड़नवला फोटो है, ई सब फैमिलीवला। ई जे देख रहल छी कुर्सी पर छोटका बौआ है, हमर मोलू है, आ यहाँ हम सब साथे छी। यादे छै हमर सबके फोटो, पप्पा तऽ नहि छथिन लेकिन हुनकर याद अइ हमरा सबके पास, तऽ अपन रखने छी पप्पाके फोटो। हमर सब किछु भऽ गेल साफ सफाइ, आब खाली नीचाँमे झाड़ऽके छै आ ई घर अहाँके समाप्त भऽ गेल। तब तक कनि ब्रेक लेलियै या। आ हैया गुलकोच जे होइया, मोमो भाईजी कहै छथिन गुलकोच, ई कनि पी लै छी, कनि ब्रेक लेलियै, थाकि गेलहुँ बहुत ज्यादा। देख सकै छी पूरा घर जे आब अहाँके कम्प्लीट भऽ चुकल छै। साफ सुथरा वाला कार्यक्रम जे ई घरके आब अहाँके भऽ गेल छै। आओर अहाँके चलू आगू देखाबै छी। ई घर जे अहाँके बचल है, काल्हि जे छै हम अपन ई रूमके अहाँके भऽ देखै छियै बहुत सामान छज्जी पर अहाँ देख सकै छी कते छिट्टा तिट्टा सब जे छै राखल छै। ढाकियो सब बहुत जमा भऽ गेलैया, 1-2 गो के हेतै तऽ हटेबै। और काल्हि जे छै ई रूमके करबै हमसब। आओर हमर हालत देख सकै छी, पूरा जे छै झोल तोलसँ पूरा पसीनासँ अहाँके तंग भऽ गेल छै, बहुत हालत खराब अइ। तऽ आब जा रहल छी हमसब, एखन फिलहाल नाश्ता कनि कऽ लै छी। देखियौ, हैया बौओ नाश्ता कऽ रहल अइ, तऽ कनि मैगी छै बड़। तऽ आब जे देख सकै छी दिनके अहाँके 3 बाजि कऽ 28 मिनट भऽ रहल अइ आओर पूरा साफ सफाइ जे छै घरके पूरा तरह कम्प्लीट भऽ गेलै। आओर ओकर बाद साफ सफाइ करैके बाद हमहूँ कनि नाश्ता तास्ता करैके बाद नहा लेलहुँ। आइ कनि लेटो भऽ गेल नहायमे, 2-3 बजे हम नहेलहुँ हँ। अभी जस्ट खाना खेलहुँ हँ, आब कनि रेस्ट करै छलहुँ हँ। आब अहाँ सबके एकटा बहुत बढ़िआँ चीज अहाँके हम देखाबै छी, हमर भायके जे छै कारीगरी अहाँ सबके देखाबै छी। नया नया ओकरा जे छै अथीमे दिमागमे अबैत रहै छै चीज सब। तऽ अहाँके चलू एगो बढ़िआँ चीज देखाबै छी हमर छत पर। ई जे अहाँके देखा रहल अइ, एतऽ खर तरके बाँसमे बन्धल। हैया गौरव जी छथिन, ई हमरे पड़ोसी, अंगनेमे रहै छथिन। हैया बौआ अइ, आ बौआ कनि एहि बारेमे अहाँके बतेता। बौआ, की बना रहल छियै? रावण छै। तऽ रावण तऽ ओना बनै छै विजयादशमीमे, रावण दहन होइ छै, तऽ ई एखन अहाँ किया बनबै छियै? देखियौ, जेनाकि हमसभ ने पहिले दशहरेमे जराबऽके सोचैत रहियै, लेकिन की भेलै जे हमर सबके जे पुरुष रहथिन, जेनाकि भैया सब आओर हुनकरो दोस्त सब, से सब ने दिवालीमे जरबैत रहथिन। आब हमरा याद अइ, इएह छत पर सब अथी बनबैत रहै, तऽ ओहि टाइममे हमरा शौक आयल कि हमहूँ जहन पैघ हैब तऽ बनायब। तऽ एहिबेर हम नौमामे छी, तऽ एहिबेर सोचलियै जे कि जे एहिबेर बनबऽके नहि चाही, कियाकि नौमा छै, लेकिन एतऽके बच्चा सब जिद केलक, बना देलियै। आ एकरा जरेबै कहिया? दिवाली दिन। तऽ दिवाली दिन जे छै अहाँके हम देखायब। ई सब रावण जे छै हमही सब बनबैत रहियै, हम बनबैत रहौं। हमर एगो सबसँ प्रिय मित्र, हमर बचपनके जिगरी यार, बहुत मानै छियै, ओ हमरा बचपनेसँ मानैए, पुन्नू हमर अइ। हैया सामनेमे अहाँ घर देख रहल छी पुन्नूके। तऽ वएह जे छै रावण अहाँके बनबैत रहै। हम, हमर दोस्त पुन्नू, तीन चारि गो सब दोस्त मिलके जे छै अहाँके रावण दहन करै छलियै दिवालीमे। तऽ मोलुओ देखलकै हमर छोटका भाय, तऽ एकरामे टैलेंट बहुत छै, ओकरा भगवान कृपा देने छथिन, तऽ कारीगरी छै। तऽ ओहो ओहि दिनसँ इहो अपन बनेनाइ शुरू केलकै। आब ई बनबै छै, एकर छोटका छोटका दोस्त सब बनबै छै। सब मिलके अहाँके रावण बनायत आ दीपावलीके दिन जे छै रावण दहन करत। ओहो हम अहाँके दीपावलीके दिन देखायब। तऽ चलू सीधे हम नीचा। आओर देख सकै छी एखन जे छै शुरुए केलक बौआ बाँस ताँसमे खर तर लगा कऽ। जहन अहाँके पूरा भर जेतै तऽ हम देखायब। आ ई गौरव छै। की गौरव? हँ, हमहूँ मदद केलियै कनिक, लेकिन ई एते सब पुआर सब। आ एकरा सबके सब मिलके साफ सफाइ कऽ लेब, नहि तऽ पीटब अहाँके। आब जे है साँझके 5:42 भऽ रहल है आओर ई ब्लॉग जे छलै एतबे छलै। ज्यादा बड़का ब्लॉग नहि बनेलहुँ आइ, कोनो कंटेंट नहि छलैया, लेकिन तैयो सोचलियै आइ बहुत दिन भऽ गेलै तऽ कनि अहाँ सबके किछु देखा दी। तऽ घरके साफ सफाइ केलहुँ दिवालीके, तऽ देखा देलहुँ। आ फेर जे छै दीपावली आबऽवला अइ, दीपावलीके ब्लॉग जे छै सेहो हम बना देब, बना देबै। फेर छठि तठि एतै, अपन सबके बिहारके महापर्व, ओकरो बनेबै। सब चीजके ब्लॉग बनतै, ई चैनल पर अहाँके देखऽ लए भेटत। जरूर जरूर सब्सक्राइब कऽ लेब अपन कुणाल झा ब्लॉग्सके चैनलके। ठीक छै, मिलै छी एगो नया ब्लॉगके साथ, तब तक के लेल जय माँ दुर्गा, जय जगदम्बा।